दर्शकबिन नमस्कार, हम अमित ठाकुर अपन विशेषमे अहाँ सबके स्वागत करै छी। अपन विशेषमे आइ बातचीत हैत कोरोनाके एहो लेल जे दसैँ कनिके दिन भेलै बितला। दसैँमे काठमाण्डू उपत्यकासँ लोकसब बहुत बाहर गेला। आब दसैँ बितलाके बाद काठमाण्डू उपत्यका जा रहल छथि। कमोबेश हरेक प्रदेशमे इएह स्थिति रहलै। बड़का शहरसँ छोट शहर दिस, गाम घर दिस लोकसब गेला आ दसैँ खत्म भेला बाद अपन अपन काजमे लौट रहला अछि। काठमाण्डू उपत्यका जे छै एखन कोरोनाके हॉटस्पॉट बनल छै। तऽ आब की स्थिति जेतै देशमे, कोरोना बढ़ैत जा रहल छै धीरे धीरे, कम केना हेतै, इएह सब विषयके लऽ कऽ बातचीत करब। आइ हमरा सबके साथमे छथि भेरी अस्पतालके चिकित्सक छथि हमरा सबके साथमे doctor R K Jha, Randhir Kumar Jha MD छथि, हुनका संगे आइ बातचीत करब। डॉक्टर साहब स्वागत अछि अपनेके। धन्यवाद अमित जी। अमित जी, सबसँ सर्वप्रथम तऽ हम ई मास्क अपना सबके दूरी मेंटेन कए ली, तेँ आब मास्क खोललासँ हेतै, हम मास्क खोलि दै छी। ओना दर्शक सबके आग्रह करऽ चाहबनि जे जखन बाहर जाथि तऽ मास्क पहिर कऽ जाथि, अपनो सबके ओ चीज पालना केनाइ जरूरी छै, लेकिन डिस्टेंस मेंटेन भेलाके कारण हम मास्क खोलि रहल छी। शुरुआत एखन आब इएह दसैँवला बात जे शुरूमे कहने रही ओही प्रसङ्गसँ शुरू करै छी जे बड़का शहरसँ लोकसब अपन अपन घर आयल हेता, दसैँमे गाम घर पहुँचला, आब फिरता ओ सब शहर दिस आबि रहला अछि। चहल पहल बढ़बो केलै, काठमाण्डुओके बात एबे केलै। आबके स्थिति की हेतै, की आकलन कयल जा सकै छै? बहुत बढ़िआँ प्रश्न केलहुँ अपने। एखनका स्थिति बड़ा ई वेट एंड वॉच जे कहै छै से वाला स्थिति छै। आबके 15 दिन जे छै, मतलब बुझू दिवाली तक एकर की रिजल्ट हेतै से अपना सबके देखबाक छै। किएक तऽ बहुत हमहूँ नेपालगंजसँ एहिठाम दसमी मनाबऽ लेल एलहुँ, ओना परिवारके लऽ कऽ नहि एलहुँ, असगरे एलहुँ जे बेसी अथी रिस्क नहि ली। तथापि अहूठाम ओहि दिन देखबे केलियै अपने सब राजदेवी मन्दिरमे कते छागर सब चढ़लैए। तऽ ई सब कारणसँ आब अबका 15 दिन जे छै से आब देखऽवला छै जे एहिमे की स्टेज होइ छै। एहिमे यदि बहुत जने पॉजिटिव आबऽ लगलखिन, बहुत बीमार भेलखिन, तहन तऽ स्थिति भयावह हैत, आ ओना नहि तऽ भगवानक कृपा देखल जाय की होइ छै। काठमाण्डू उपत्यकामे शुरुआतमे ओतेक नहि देखल गेलै, लेकिन आब ई पछिला 2 हफ्ताके जँ यदि बात करी तऽ काठमाण्डू उपत्यकामे एके बेर जे कहै छै ने स्पाइक भऽ गेलै केस सबमे। की कारण भऽ सकैए जे काठमाण्डू उपत्यकामे अचानक बढ़ि गेलै ओना कऽ कऽ? एक तऽ सीजन से चेंज भऽ रहल छै। ई जे आब गर्मीसँ जाड़वला जे सीजन छै, एहि कालमे लोकके इम्यूनिटी पावर कम भेल रहै छै, खास कऽ कऽ सीजन चेंज होबऽ कालमे। एकटा कारण तऽ हमरा विचारसँ ओहो हेतै। आओर किछु जे छै से हमसब जनता सब सेहो लापरवाह भऽ गेलहुँ जे कोरोना कोनो बात नहि छै, कोरोना किछु नहि छै। आ तहुदर लापरवाहियो किछु भेल छै, आ किछु सीजनके कारणसँ इम्यूनिटी कम भेलाके कारणसँ हमरा जेना लगैए ई दूटा कारण छै। आओर खानपानमे सेहो दसैँ तिहार ई सब चाड़ पर्व जे छै से अपना सबके कनि खानपानमे सेहो अपना सब परहेजी नहि केलहुँ। ई सब कारण सब किछु होयबाक चाही हमरा विचारसँ। प्रदेश 2 मे जखन कोरोना अपन शुरुआती दौरमे छलै देशमे, तऽ प्रदेश 2 सबसँ बेसी परेशान देखल गेलै। तहियोमे वीरगंज खास कऽ कऽ बहुत ओतऽ केस सब अचानक आबऽ लगलै। एखन आबि कऽ जखन नंबरके बात करी तऽ शिथिल देखऽमे आबि रहल छै। निश्चिन्त होबऽके अवस्था आबि गेलै जेना बाजारोमे देखल जाइ छै, या ई आरो एखन जे कहै छै ने एबे नहि केलै या हमरा अहाँके किछु पतो नहि भेल, की छै अवस्था एखन? अवस्था ई छै, देखियौ हमर विचारसँ एकटा चिकित्सकके नाता आओर भेरी अस्पतालमे जेना हमसब देखने छियै जे अस्पतालेके लगभग 60-70% स्टाफे सब पॉजिटिव भऽ गेलखिन। तऽ पॉजिटिव नहि हेता से ई तऽ सम्भावना कम अछि। पॉजिटिव ऑलमोस्ट बुझू जे 70-80%सँ ऊपरेमे हेता, लेकिन किछु चेक करबै छथि, किछु नहि करबै छथि। आ एहिमे कहल गेल छै जे 90 से 95% जे छै से माइल्ड सिम्टम भऽ कऽ चलि जाइ छै, कतेकके पते नहि चलै छै। तऽ आ दोसर अपना सब दिस ई छै जे कनिक देह हाथ दुखायल, बोखार लागल तऽ बगलके मेडिकलमे गेलहुँ, किछु लऽ लेलहुँ दवाइ, 2टा गोली खा लेलहुँ। टेस्ट कराबऽ के जायत, ताहिमे आइकाल्हि जे 2000 रुपैआ लागऽ लगलैए, ओहो एकटा कारण छै जे टेस्ट नहि होइ छै। आ टेस्ट नहि भेलाके कारण पॉजिटिव केस नहि पता चलै छै। आ ई सब चीजपर कनि सरकारके ध्यान देबाक चाही जे केना परीक्षणके दायरा बढ़ायल जाय। तऽ एहि सब चीजपर ध्यान देलासँ भऽ सकै। ओहो सब कारणसँ कम देखा रहल छै एखन केस सब, जे लोक नहि गेला जँचाबै। अहूठाम हम 1-2 गोटासँ पुछलियनि तऽ हमरा कोनो लक्षणे नहि, तऽ जहिया हेतै तहिया देखल जेतै, तहिया करायब। तऽ ई सब चीज सरकारके कनि एहि सब चीजपर ध्यान देबाक चाही। आ एकर बदलामे आओर उल्टा की भऽ गेलै जे एहि टाइपके हौआ भऽ गेलै जे ई कोनो जेना अछूत बीमारी रहै, तऽ ताहि टाइपके सेहो एकटा माहौल बनि गेलै जे अहाँके मोहल्लामे ककरो भऽ गेलै तऽ ओकरा एना देखल जाइ छै जे बुझाइ छै एकरा जेना कोनो अछूत बीमारी भऽ गेलै, जे ई जे छै से बड़ा ई आब खतम भऽ जेतै। तेहनो नहि छै स्थिति जे अहाँ आओर रोग जकाँ आउ। एहिसँ पहिलेओ डेंगू छलैए, स्क्रब टाइफस छै, बहुत रोग सब छै, बहुत रास एहन रोग छै। इन्फ्लुएंजे होइ छलैए, अहाँ सुनने हेबै जाजरकोट दिस कते आदमी जाड़ महिना मरि जाइ छै इन्फ्लुएंजासँ। एकटा एकटा रोगके रूपमे एकटा सरकारोके चाही छलै जे एकरा प्रचार प्रसार ताहि हिसाबसँ करी जे अहाँके कोनो लक्षण देखै अहाँ चिकित्सक लग जाउ, चिकित्सकके लगलै जे स्क्रब ई मतलब कोरोना भऽ सकै तऽ ओहि हिसाबसँ जाँच करेता, अहाँके ओहि हिसाबसँ उपचार हैत, ओहि हिसाबसँ सलाह देता। तऽ कनि ओहो चीज एहिमे कनि हमरा लगैए तते त्रुटि भेल छै जे एकरा ओहि हिसाबसँ जे छै प्रचार प्रसार कयल गेलै जे एकदम एक त्रासे बना देल गेलै, एकदम बहुत त्रासो भऽ गेलै आ एकर सही जे छै से जानकारी एकटा जनता तक नहि पहुँच सकलै, हमरा बुझाइ अछि एकटा ई समस्या छै। सरकारके रोल दिस एबे करब। कनि आब अपने जतऽ कार्य क्षेत्र अइ अहाँके नेपालगंज एरिया दिसके बात करै छी, आम संचार माध्यममे ओतऽ पश्चिम नेपालके खबर सब पहुँचबो नहि करैत रहै छै। नेपालगंजमे शुरुआतमे की अवस्था रहै आ एखन की छै? एखन शुरुआतमे जेना आब अहूँ सब न्यूजमे छी तऽ पता हैत जे शुरुआतमे ओहिठाम देखेबे नहि केलै केस, तऽ नहि देखाइ तहन ओनाही चेक कयल गेलै। जेना इंडिया सबमे जहन देखाए लगलै केस तऽ जनरल रूपमे ओहिठाम मन्दिरमे मदरसामे एहि सबमे चेक करल गेलै जे बिना लक्षणवला सबके की छै, तहन पता लगलै ओहिमेसँ कोनो आदमीके ई सिम्टम लऽ कऽ नहि आयल रहै शुरूमे। तऽ ओहि हिसाबसँ हुनका सबके कॉन्ट्रैक्ट ट्रेसिंग करैत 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 ओहि हिसाबसँ पता लगैत गेलै लगैत गेलै तऽ हुनका सबके क्वारेंटाइन कयल गेलनि, आइसोलेशनमे राखल गेलनि। बादमे इम्हर आबिकऽ ई जे छै से हमरा सबके जेना डॉक्टर साहब सब सङ्गे बात होइए तऽ सेकेंड स्पाइक जे छै ई जे अहाँ कहलियै जे बढ़लै, ई एहि बीचमे आबिकऽ बहुत आदमी लक्षण सहित एलथि हँ। ई अहाँके 1-2 महीना 3 महीनाके भीतरमे बहुत आदमीके बेचारा मृत्यु सेहो भेलनि। एहिमे हमर सबके एकटा चिन्ह जानवला चिकित्सक सेहो छलाह, हुनकर मृत्यु सेहो भेलनि। तेँ हमर आग्रह अछि अपन टीवीके दर्शक सबके जे कोरोनाके हल्कामे नहि लिअ। ई यदि अहाँके सहीमे ई कॉम्प्लिकेटेड भऽ गेल तऽ एहिमे बचनाइ बड़ा मुश्किल छै। तऽ एकरा शुरुएमे कोशिश करी जे एकरा सही डायग्नोसिस कऽ कऽ या केना एकरा रोकथाम कयल जाय शुरूके अवस्थामे। यदि ई अहाँके फोक्सोमे लंग्समे चलि गेल एकर वायरस, निमोनिया शुरू भऽ गेल तऽ बचनाइ बड़ा मुश्किल भऽ जाइ छै। आ बचबो कयल ओ आदमी तऽ ओ लंग्सके फंक्शन जे छै से कम भऽ जाइ छै, फाइब्रोसिस कहै छै हमरा सबके भाषामे, फाइब्रोसिस भऽ जाइ छै, लंग्स फंक्शन नहि करै छै, बादमे बड़ा मुश्किल होइ छै। तेँ एकरा हल्का रूपमे नहि ली, तहन डरेबो नहि करी। हमर सेहो अछि ई जे हम डराबऽ नहि चाहै छी, तहन ई छै जे किछु लक्षण देखाइए तऽ ओकरा हमेशा दिमागमे लऽ कऽ चलू जे भऽ सकै हमरा कोरोनो हैत, तऽ ई नहि जे हम टाइफाइडे अइ हमरा, भऽ सकै एहि सङ्ग सङ्ग हमरा कोरोना सेहो हैत, से सोचिकऽ चलथिन तऽ आसान रहतै। सब गोटेके परिवार घर परिवार सबके कनि बचायल जा सकैए। आ एहिठाम हम देखलियै, हम अपने विडम्बना छै जे लोक हमरा तऽ टाइफाइड पोरो साल भेल छलै, अहू साल टाइफाइड भेल हैत कहिके टाइफाइडके दबाइ खाइ छथिन आ जहन बादमे कॉम्प्लिकेशन भऽ जाइ छनि तऽ अस्पताल पहुँचै छथिन तऽ हुनका सबके नहि बचायल जा सकै छै। तऽ कनि ओहि दिस ध्यान देनाइ जरूरी छै। आ एकटा आओर जानकारी हम देबऽ चाहै छी जे साधारण जाँच छै एकटा, हालाँकि ओ यंत्र जे छै से कनिक महग छै, 1500 से 2000 पड़ै छै ओकर, पल्स ऑक्सीमीटर कहल जाइ छै ओकरा। शरीरमे ऑक्सीजनके मात्रा देखऽ लए ई आङ्गुरमे लगा कऽ ओहिसँ चेक कयल जाइ छै जे अहाँके 94% से ऊपर रहक चाही शरीरमे ऑक्सीजन अपना सबके। तऽ 94 से यदि कम आबि रहल अछि तऽ तुरन्त अहाँ चिकित्सक लग चलि जाउ, 1-2 बेर ओकरा चेक करू। यदि अहाँके 91 से नीचा 94 से नीचा आबि रहल अइ, एकटा बड़का लक्षण छै कोरोनाके। आ साँस लेबऽमे जहन आदमीके दिक्कत होबऽ लगै छै, ओ ध्यान नहि दै छथिन, तऽ लोकसब जहन पहुँचै छथि अस्पतालमे, ककरो 80 ककरो 72 एहि स्टेजमे पहुँचै छथिन तऽ हुनका सबके बचनाइ बड़ा मुश्किल भऽ जाइ छै। तेँ अहाँके जहाँ 94% से कम ऑक्सीजन देखा रहल अइ शरीरमे, तुरन्त चिकित्सक लग चलि जाउ, अस्पताल चलि जाउ, भरना भऽ जाउ। आओर एकर एकटा आओर जानकारी करा दी हिनका सब दर्शक सबके जे दबाइ तऽ खाइत रहू, सबसँ बड़का उपाय एकर छै ऑक्सीजन। यदि शरीरमे ऑक्सीजनके कम अइ, अहाँ ऑक्सीजन लगा लिअ कनी काल, 2 दिनमे अहाँके सब लक्षण सब कम भऽ जाइ छै यदि सही टाइमपर अहाँ पहुँच गेलहुँ तऽ। हमसब अपन प्रैक्टिसमे ओहिठाम देखलियै भेरीमे जे सही टाइमपर अबै छथिन, ककरो पेटझड़ी भेल रहै छनि, बोखार अबैत रहै छनि, माथ दुखाइत रहै छनि, देह हाथ, जहाँ ऑक्सीजन लगै छै हुनका तऽ ऑक्सीजन लगला दोसरे दिनसँ हुनका सबके बड़ा बढ़िआँ भऽ जाइ छनि। लेकिन जे लेट स्टेजमे अबै छथि हुनका सबके दिक्कत भऽ जाइ छनि, तऽ ओहि स्टेजके आदमीके रिकवर केनाइ कनि दिक्कत एतै आबि जाइ छै ने डॉक्टर साहब, जे मतलब एक तऽ एकर लक्षण बहुत अन्य अन्य रोग से भी मिलै छै। लोक एकरा जेना अपनहु कहबे केलियै जे सामान्य हिसाबसँ लऽ लै छै जे खोंखी भऽ सकैए, बोखार भऽ सकैए, की छै आरो एकदम ठोस तरीका मानल जाय जे बुझा जेतै लोकके जे नहि हमरा कोविडे अइ, कोरोने अइ, आब या तऽ घरेमे हमरा उपचार कराबऽ पड़त या हॉस्पिटल जाय पड़त, किछु छै? 2-3 टा टिपिकल लक्षण सब हम बता दै छी। जेना लोक कहै छै ने जे एहिमे एकदम फ्लू जकाँ सिम्टम सब अबै छै, मतलब रुगा खोकी, गर्दन दुखेनाइ, खोकी लागि गेल, जेना अपने सब शुरूमे सुनने हेबै जे बोखार, सूखा खोकी, गर्दन दुखेनाइ, नाकमे से पानि बहनाइ, से नहि छै। ककरो बोखारो अबै छै, ककरो पेट झरियो भऽ जाइ छै, ककरो खाली देह दुखाइ छै, ककरो माथ दुखायल। तऽ एकर टिपिकल लक्षण सब हम बता दै छी। शरीर जेना लोकके होइ छै जे देह हाथ दुखाइए, देह बड्ड दुखाइ छै, एहिमे देह जेना बुझाइ छै भालासँ केओ भोकैत हुए ताहि हिसाबके देह दुखाय, हाथ पैर गरम जकाँ लागै, 100 से ऊपर बोखार रहै। आओर एक दूटा एहन साइन छै जे हम बता दै छी जे स्वाद चलि जाइ छै एहिमे, जे कोनो चीजके स्वाद आ गन्ध नहि लगै छै एहिमे। 80%सँ ऊपरके देखल गेलैए जे गन्ध चलि जाइ छै, अहाँके कोनो भी चीजके सेंटके गन्ध, कोनो दुर्गन्ध किछु नहि लागत। तऽ यदि देह हाथ दुखाइए 1-2 दिन देखियौ तऽ घरमे कोनो चीज अहाँके गन्दे तऽ गन्दे कनि जाकऽ अहाँ स्मेल करू जे अहाँके स्मेल अबैए कि नहि, या सेंट आइ काल्हि डिओड्रेंट सब प्रायः लोकसब यूज करै छथि, नहि तऽ किछु यदि गन्ध नहि लगै तऽ बुझि लिअ जे अहाँके ई भऽ सकैए। आ औरो रोगमे जेना पिनास तिनास कहै छै, साइनोसाइटिस, एहि सबमे सेहो गन्ध जाइ छै, लेकिन एकर टिपिकल देखल गेलैए जे देह दुखेनाइ, गन्ध आओर स्वाद गेनाइ, स्वाद ककरो जाइ छै, ककरो गन्ध जाइ छै, आ अहाँके माथ दुखेनाइ, ई सब टिपिकल लक्षण छै। आओर तहन जे ऑक्सीजनवला कहलहुँ तऽ गाम घरमे भऽ सकै ऑक्सीजन नहि होइन किनको, तऽ एकटा साधारण जाँच छै, अहाँ साँस रोकि कऽ 1 2 3 4 गनू, 30 तक गनि लै छी अहाँ तऽ मोटा मोटी अहाँके लंग्स जे अछि ठीक अछि। जेना जोरसँ साँस लेलहुँ, रोकि लिअ आ मने मने 1 2 3 4 30 तक गनू। यदि ओहिसँ फाजिल अहाँ कऽ सकै छी 1 मिनट तऽ आओर बढ़िआँ, कमसँ कम 30 तक अहाँके गनबाक चाही, जे ओतेक तक ओहिके बीचमे यदि अहाँके साँस लेबऽ पड़ैए तऽ अहाँके लंग्स एकर मतलब प्रॉपर फंक्शन नहि कऽ रहल अइ, तऽ अहाँ सलाह लेबऽ चलि जाउ। आ दिक्कत छै, हम बुझै छियै, सरकारी अस्पतालमे जाउ, लाइन लागू, ई करू ओ करू, कतेक जनताके ओहो दिक्कत छनि जे के जायत लाइन लागऽ, ओतऽ लाइन लागू, ई भेलै जाँच भेलै, आइ नहि हेतै रिपोर्ट, काल्हि हेतै रिपोर्ट, लेकिन आब की करबै, तऽ कनि दुःख तऽ सहय पड़त। आओर अहाँके टीवीके माध्यमसँ हम जे गाँव घरमे मेडिकल राखिकऽ सेवा दै छथिन हुनका सबके हम बहुत धन्यवाद देबऽ चाहै छियनि, किएक तऽ ओसब आधा छीधा हमर सबके काज उएह सब करै छथि। बगलके मेडिकलसँ दै छथिन दबाइ, कतेक उएह सब ठीक करै छथि, नहि होइ छनि तऽ पठा दै छथिन। लेकिन हुनको सबके एकटा आग्रह अछि जे एखनका बोखार या एहि सब टाइपके कोनो लक्षण होइ, दिमागमे हमेशा लऽ कऽ चलू जे ई बीमारी जे हमरा लग आयल एकरा कोरोना भऽ सकै छै। किछु दबाइ सब छै, ओना हमरा सबके एथिक्स तऽ कहै छै जे नहि कही, लेकिन हम अपन देशक स्थिति देखैत हम कहि दै छी, एजिथ्रोमाइसिन आ डॉक्सीसाइक्लिन दूटा दबाइ छै। ई दबाइ यदि शुरूके स्टेजमे चला देल जाय तऽ ओहि बीमारीके जे छै से कोविडसँ बचायल जा सकैए। तऽ तेँ हमर आग्रह जे टाइफाइड होए कोनो आओर रोग होए तऽ ओहि सङ्गे सङ्गे इहो दुनू दबाइके कोनो एकटाके या तऽ एजिथ्रोमाइसिन या डॉक्सीसाइक्लिनके अहाँ चला दियौ। तऽ ओ चलेलासँ की होइ छै जे आइ काल्हि देखल गेलैए जे किछु आदमीके जे सहूलियत भऽ जाइ छै आओर कोविड ओहि रूपमे नहि जाइ छै, जे हुनका सबके आसान भऽ जाइ छै। तऽ एकटा से आग्रह, किएक तऽ देखल गेलैए जे टाइफाइड कहै छथिन, टाइफाइडके औरो दबाइ सब जे छै से चला दै छथिन आ ई दूटा दबाइ नहि चलायल जाइ छै, तऽ ई दूटा दबाइ चलेलासँ बड़ा आसान देखल। दबाइके प्रसङ्ग सेहो एलैए तऽ कनि एगो बात जोड़ि ली, जेना आमतौर पर एखन वैक्सीनके चर्चा छै आ हम अहाँ सब जनै छी जे वायरलके प्रॉपर दबाइ नहि अबै छै वायरल डिजीजके, तऽ फेर लोकके प्रश्न ई आबि जाइ छै जखन दबाइ नहि छै तऽ डॉक्टर साहब हमरा एते दबाइ कैला लिख देलकै, ई दबाइ कैला खाय पड़ै छै, जखन ई कीटाणुके दबाइए नहि अबै छै तऽ दबाइ कैला खाय पड़ै छै हमरा अहाँके एंटीबैक्टीरियल चाहे किछो अन्य चीज सब। बहुत बढ़िआँ प्रश्न केलहुँ, बहुत बढ़िआँ, ई बहुत आदमी पूछै छथिन। की छै ने, जेना बैक्टीरिया कीटाणु तऽ बुझते हेबै, साधारण बैक्टीरिया, वायरस, प्रोटोजोआ, पैरासाइट, ई सब बहुत किसिमके होइ छै। तऽ बैक्टीरिया सबमे जे छै से एंटीबैक्टीरियलमे दबाइ सबमे बैक्टीरियाके मारऽवला सेहो छै। दू किसिमके दबाइ छै, एकटा होइ छै ओकर ग्रोथके रोकऽवला, जेना अपना सबके साधारण भाषामे बुझाबी तऽ परिवार नियोजन जेना होइ छै ने, जे बच्चा नहि होबऽ देलहुँ, ओकरा ग्रोथ नहि होबऽ देलहुँ। तऽ एकटा होइ छै ओकर ग्रोथके रोकऽवला, एकटा होइ छै ओकरा मारऽवला। तऽ बैक्टीरियाके मारहोवला छै आ बैक्टीरियाके ग्रोथो रोकऽ, एंटीबैक्टीरियल आ एंटीबायोटिक जे कहै छै ने। तऽ एंटीबैक्टीरियल भेलै जे बैक्टीरिया मारि दै छै साफ, एंटीबायोटिक भेलै जे ओकर ग्रोथके रोकि दै छै। तहिना ई वायरसमे की छै जे वायरसके मारऽवला एखन तक कोनो दबाइ नहि आयल छै, लेकिन ओकर ग्रोथके रोकऽवला छै। जे ओकर ग्रोथ जे छै, जे कोनो भी चीज अहाँके कोनो भी बीमारी जे केना होइ छै, तऽ कोनो बैक्टीरिया कीटाणु जहन शरीरमे जाइ छै तऽ अपन संख्या बढ़बै छै। संख्या बढ़ेलाके बाद हमर सबके शरीरके रोगसँ लड़ऽवला क्षमता ओकरासँ युद्ध करै छै। जहन शरीर नहि सकै छै तऽ लक्षण अबै छै शरीरमे, जे बोखार रूपमे आओर सब रूपमे। तऽ ओ शरीर अहाँसँ हेल्प मङ्गैए जे हमरा ऊपरसँ हेल्प दिअ, जे हम एकरासँ नहि सकलहुँ, शत्रु जे छै से बलवान भऽ गेलै। तऽ ऊपरसँ हमसब एंटीबायोटिक देलहुँ तऽ ओकरा जे छै से जितलहुँ। तऽ तहिना वायरसमे से ओकर ग्रोथ रोकबाक काज छै हमर सबके, जे बेसी आओर विकराल रूपमे नहि जाय। ओकरा मारि तऽ नहि सकै छी, लेकिन ओकर ग्रोथके रोकि दै छियै। जेना एंटीबायोटिक हम कहलहुँ जे एंटीबायोटिक चलबै छी हमसब ई वायरसके लेल, तऽ किछु तत्व सब ओहिमे एहन रहै छै, एजिथ्रोमाइसिनमे, डॉक्सीसाइक्लिन, इवन आइवरमेक्टिन कहिके छै दबाइ, ई सब जे छै से बैक्टीरियाके दबाइ होइतो वायरसके ग्रोथ रोकै छै। इंटरनल ओकर से कोनो हेतै केमिकल तत्व तेहन जे रोकि दै छै, तऽ ताहि दुआरे ई चलायल जाइ छै। तऽ वायरस भऽ गेल एकर मतलब। आ दवाइयो सब छै, जेना अहाँ सब सुनने हेबै HIV के दवाइ आइ काल्हि चलै छै, ART कहै छै, एंटी रेट्रोवायरल थेरापी। तऽ ओ सब वायरसके मारै नहि छै, ग्रोथ रोकि दै छै। तऽ ताहि दुआरे ई चीज क्लियर राहू जे वायरसके दवाइ नहि छै से बात नहि छै, ओकरा ग्रोथ रोकल जाइ छै। एंटी वायरल नहि आयल छै एखन तक कोनो भी जे ओकरा खैते अहाँके जे वायरस मारि देत से वला एखन तक नहि छै। आब वैक्सीनके बात छै, वायरसके दवाइ ताहि दुआरे ई नहि छै जे दवाइ नहि होइ छै से बात नहि छै, दवाइ छै। जेना hepatitis B virus, hepatitis C virus, HIV के हम कहबे केलहुँ, स्वाइन फ्लू सबमे सेहो जे छै से दवाइ सब चलायल जाइ छै। तऽ वायरसके दवाइ छै, लेकिन वएह छै जे ओकरा मारल नहि जा सकै, ओकरा खाली ग्रोथ रोकल जा सकै, तेँ दवाइ नहि छै से वला बात नहि, दवाइ छै। आ ओहि हिसाबसँ दवाइ कयल जाइ छै। जेना एखनो कोरोनाके सीरियस बीमारी सब जे भरना होइ छथिन बीमारी सब, हुनका सबके इंजेक्शनमे चलै छै रेमडेसिविर कहि कऽ, ओहो एंटीवायरल दवाइ छै। तऽ ओकर सबके काज होइ छै जे वायरसके ग्रोथ रोकनाइ, आ ताहि दुआरे दवाइ छै। एहन नहि सोची जे दवाइ नहि छै, तहन ओकरा रोकल जा सकैए यदि शुरुआती स्टेजमे छै। तऽ बादके स्टेजमे पहुँच जाइ छै तऽ एकटा कहबी जे छै जे अब पछताए का होत जब चिड़िया चुग गई खेत। तऽ ताहि दुआरे शुरुएमे जे छै से अपना सबके सावधान होबऽके, एकरा शुरुएके स्टेजमे रोकऽके। ई यदि कनिक आगू बढ़ि गेल तऽ जानपर खतरा भऽ सकै, ई बातके हमेशा ध्यान राखऽके रहलै। एकरा केना हल, एकर जे छै से प्रिकॉशन सब, एकर जे केना एकरा रोकल जाय, तऽ मास्क एकटा बढ़िआँ छै साधन। आओर एहिठाम देखै छी जे हम एकेटा मास्कके लोक 4-4 दिन, 5-5 दिन, 7-7 दिन पहिरने रहै छथि, सेहो नहि करऽके छै। एकटा मास्क, सर्जिकल मास्क जे छै से डिस्पोजल, ओकरा एक दिन पहिरू आ भऽ सकै तऽ आगू दिसके नहि छूबू, कानवला पकड़ि कऽ लगाउ, कानवलासँ निकालू, ओकरा फेक दियौ, एक दिन यूज कऽ कऽ। आ फेकबो करू तऽ खदियामे फेकू। ई सब चीज सेहो ध्यान देबऽ पड़ै छै। हाथमे रहै छै कीटाणु, अहाँ छुबै छियै ओहिमे चलि जाइ छै, ओ फेक देली, कोनो बच्चा उठेलकै ओकरा, केओ उठेलक, ओकरा थ्रू गेलै, पोखरि तोखरिमे सेहो फेकल देखऽ। हँ, तऽ ई सब चीज सेहो ध्यान देबऽ पड़ै छै। आ तकर बाद हाथके धोनाइ जे छै से इहो ओहिना नहि कहल गेलै, हाथमे ओनाहो कीटाणु सब रहै छै। तऽ सैनिटाइजरके ओते हम सपोर्ट नहि करब, किएक तऽ सैनिटाइजरमे न्यूजमे सेहो अबै छै जे कतहु डुप्लीकेट एलै। आओर ओनाहु हम एकटा स्किनके डॉक्टर छी, तऽ छालामे सेहो ओकर देखल गेलैए, डर्मा छालाके इन्फेक्शन सब भऽ रहल छै, कॉन्टैक्ट डर्माटाइटिस सब बेसी यूज केलापर ओहिमे कखनो स्पिरिटके मात्रा बेसी भऽ गेल, की की चीज मिला देने रहै छै, तऽ ओहि सब वजहसँ तऽ भऽ सकै तऽ हाथके धोबऽके कोशिश करू कोनो भी साबुनसँ, जे साबुन अहाँके भेटैए। भऽ सकै तऽ बढ़िआँसँ ई दुनू कात ई सब मीच मीच कऽ जे कहै छै एकदम रगड़ि रगड़ि कऽ 20 सेकेंड तक कमसँ कम, आ भऽ सकै तऽ केहुनी तक करी तऽ आओर बढ़िआँ, नहि तऽ कमसँ कम हाथके जे छै से कतहु बाहरसँ आबी तऽ हाथ धो कऽ भीतर जाइ, पैर धो कऽ भीतर जाइ। तऽ ई सब चीज कनि ध्यान देलापर लोक सबके रोकल जा सकै आओर डराइ नहि एहिसँ। आ यदि हेबो करे तऽ कोनो बात नहि छै, अहाँ 14 दिन यदि अहाँ आइसोलेशनमे रहि कऽ अपन परिवारके बचा रहल छी तऽ ओ तऽ बढ़िआँ बात भेलै। तऽ 14 दिन अहाँ घरोमे आइसोलेशनमे रहू, कनि अलग रहू, अपन चीज सब अलग कऽ लिअ जाहिसँ कि दोसरके नहि होइ। मास्क पहिर कऽ रहू, हाथ सब धोइत रहू, खान पानमे ध्यान दियौ, एहि सब चीजमे कनि जूस सब ई सब। आओर एकटा आओर चीज अमित जी बताबऽ चाहै छी जे एखन बहुत मिथ्या सब सेहो फैलल एहिके बारेमे, जे ई प्रयोग करू, ई प्रयोग करू, ई प्रयोग करू, तऽ बेसी ओहू सब चीजमे नहि लागैके छै। ओहूके वजहसँ बहुत आदमी बीमार भऽ रहल छथि। किनको जेना काढ़े भेलै तऽ काढ़े दिनमे 4 बेरके पी रहल छथि, केओ कथूके पात आनिकऽ राखि रहल अइ, केओ कथूके पात, केओ किछु कहि देलक तऽ केओ किछु कहि देलक, तऽ ओकरो एकटा लिमिट होइ छै। तऽ ओहिके वजहसँ दोसर रोग सब लोकके भऽ रहल छै, ककरो गैस्ट्रिक भऽ गेल, ककरो अल्सर भऽ गेल, ककरो किडनीपर असर पड़ि गेल, ककरो जॉन्डिस भऽ जाइ छै। आ जॉन्डिस तॉन्डिस रहल ई सब पीलहुँ तऽ फेर ओहोसँ बिगड़ि गेल। तऽ ओहो सब ध्यान देबऽके छै जे हँ एकटा गरम पानि पीबऽके छै, काढ़ा ठीक छै कोनो बात नहि, लेकिन लिमिटमे जे अहाँके बुझल अइ, किएक तऽ अपना सबके बाबा दाइ सब शुरुएसँ अपना सबके काढ़ा आइके छै जे ओ मध आ तुलसी आ ई जे आदि तादि मरीच सब धऽ कऽ पहिलेसँ, तऽ एखन फेर अपने सब लौट कऽ ओहि सबमे आबि रहल छी। तऽ ओकरो सबके इम्पोर्टेंस छै, नहि छै एहन बात नहि छै। जेना हमरे सबके छालामे नारियल तेल बहुत बढ़िआँ, पहिले हमरा सबके नारियल तेल दाइ सब लगा दे, कथी लए लगबै, ओहि छाला बढ़िआँ होइ। घिउ कुमारी जे कहै छै, एलोवेरा कहै छै, ओ सब नेचुरल चीज बहुत बढ़िआँ छै, लेकिन ओकरा सही तरीकासँ यूज करू। हँ, तऽ ई सब चीज छै, ई सब चीजपर ध्यान देबाक जरूरी छै। दर्शकबिन, एखन समय भेलै छोट छिन व्यावसायिक विश्रामके। विश्रामके बाद कोरोना से जुड़ल बातचीत आगाँ बढ़बे करतै। व्यावसायिक विश्राम के बाद अपन विशेष में फेर से स्वागत करै छी। आइ हमसब बातचीत कर रहल छी कोरोना पर। हमरा सबके साथ में छथि भेरी अस्पताल नेपालगंज के चिकित्सक MD doctor RK Jha छथि हमरा सबके साथ में। ब्रेक से पहले हमसब कोरोना से जुड़ल बातचीत केलहुँ, दवाई इत्यादि वगैरह चीज सब पर, ओही सबके निरंतरता देब। डॉक्टर साहब, अपने सब खान पीन के बात करै छलियै ब्रेकसँ ठीक पहिले, ओहिके कनि निरंतरता आब दै छी। जेना खान पीन के बात एलै तऽ अपनहु कहबे के लिए ई खायके चाही, एना देखऽके चाही, बेसी प्रयोग नहि करू। तऽ सामान्यतः जँ यदि शंका बुझाय जे हमरा आबि गेलै, लक्षण देखऽमे अबै छै, तऽ की डाइट फॉलो केलामे हेतै? एकदम बहुत बढ़िआँ प्रश्न करू। सूप सब जे भेलै, सूप झोलवला चीज सब, ई सब बेसी प्रयोग करी। पचऽवला चीज सब, हल्का पचऽवला सब चीज सब प्रयोग करी। काढ़ा जरूर पीबी ओहि टाइममे। ओ जे यदि अहाँके शंका लागल है तऽ ओहि टाइममे जरूर काढ़ा पीबू। आओर एकदम जे अहाँके बुझल अइ, जाहि चीजके बारेमे अहाँके नॉलेज अइ, ई नहि जे केओ कहि देलक फल्लाँ चीजके पात तऽ ओ पात आनिकऽ पी लेलहुँ तऽ ओ जहरे भऽ गेल, सेहो नहि। जे बुझल अइ काढ़ामे, जेना अपने सब दै छी तुलसीके पात, आदि, ई सब जे ई जे छै से हनी ई सब जे दऽ कऽ बनबै छी, ई भेल खानपानमे हल्का पचऽवला चीज। फल फूलके मात्रा बढ़ाउ, झोलगर चीज सबके मात्रा बढ़ाउ, ई सब चीज ध्यान देलासँ। माछ माउस ई सब कनि कम खाउ, ओहि टाइममे नहि खेबाक चाही, हमर विचारसँ नहि खेबाक चाही। सादा खाना, फल फूल, जूस, झोलगर चीज सब बेसी प्रयोग केलासँ बढ़िआँ रहै छै। आब कनि सरकारी पक्ष दिस अबै छी। एहि बीचमे सरकारके बहुत आलोचना भऽ रहल छै जे सरकार एक हिसाबसँ हाथ उठा लेलकै, आब लोकके अपने करबऽ पड़ै छै। शुरुआतोमे कनि चर्चा आयल रहै जे के झंझट लेबऽ जेतै, गामसँ मानि लिअ हम शहर जाउ, चेकअप कराउ, इलाज कराउ, तऽ की छै अवस्था लोकके? मानि लेल जाउ आब ई समस्या भऽ गेलै, सरकारके दायित्व सब पाछा हटि रहल छै कि ठीकेमे ओ स्रोत साधन नहि रहि गेलै आब? एकटा हमसब बच्चामे फकरा सुनियै अमित जी, जे एकटा गाँवमे जे छै से हाथी गेलै तऽ सब कहै जे कथीके पैरके निशान छै, तऽ एकटा कहलकै जे लाल बुझक्कर बुझ गया और न बुझा कोई, पैरमे जाँता बान्हिके हरिना छरपा होइ। तऽ पैरमे जाँत बान्हिके हरिण कूदल हैत जहन कि ओ गेल रहै हाथी। तऽ हमर सबके देशके समस्या ई छै जे स्वास्थ्य क्षेत्रमे की करऽके चाही से डिसीजन के लेत, तऽ जकरा स्वास्थ्यके बारेमे जानकारी नहि छै, एकटा समस्या ओ छै। तऽ एहि चीजमे जेना देखल गेलै जे खर्चा सरकारके नहि भेलै, ओ बात नहि छै। अहूँ सब सुनने हेबै जे सुनने आइसँ बहुत दिन पहिले जे 10 अरब 12 अरब खर्चा भऽ गेलै। तऽ साधारण आदमी, एकटा पढ़ल लिखल आदमी तऽ सोचि सकै छै 12 अरबमे तऽ हमर विचारसँ 7टा प्रदेशमे 1-1 अरबमे 1-1 टाका अस्पताले बनि जेतै। हमर विचारसँ ई कोरोने सम्बन्धित अस्पताल इन्फेक्शियस डिजीजके 7 प्रदेशमे बनि जेतै शायद, हमरा जहाँ तक लगैए। तऽ ओहि हिसाबसँ ओकर व्यवस्थापन होइतै। तऽ पता नहि एहिमे सरकारके हमर विचारसँ विज्ञ सबके सलाह लऽ कऽ एकरा केना मैनेज कयल जाय। सरकार नहि केलकै सेहो बात नहि, सरकारके आलोचने खाली नहि कयल जाय, ओकर पॉजिटिव चीजके सेहो कहल जाय। जेना हम अस्पतालमे छी तऽ अस्पतालमे जहन कोनो बिरामी अबै छै कोइ पॉजिटिव भऽ कऽ, तऽ पहिले तऽ पॉजिटिवके पैसा सेहो नहि लगै छलै, तऽ ओकरा आइसोलेशनमे 4 टाइमके खेनाइ, ओहिमे रहनाइ, ओहि टाइमके सब सुविधा सरकारे दै छलै। एखनो जे बीमारी भरना होइ छै ओकरा एकोटा पैसा नहि लगै छै। खेनाइ पिनाइ, ऑक्सीजनसँ लऽ कऽ 1 से 1 महग, 1-1टा सुइके 8000 पड़ै छै। रेमडेसिविर कहि कहै छै, ओहो सरकारे फ्री लगबै छलियै। मोटा मोटी एकटा बीमारीमे बुझियौ तऽ लाखसँ ऊपरे खर्चा होइ छै। लेकिन आब एकरा व्यवस्थित तरीकासँ नहि भेलै। जेना PCR machine लए लोग अपन लगा रहल छै, ओकर रिएजेंट नहि भेट रहलै, यावत चीज सब एकरा व्यवस्थित तरीकासँ नहि भेलै। एहि चीजमे कनि स्वास्थ्य मंत्रालयके ध्यान देबाक चाही जे विज्ञके टोली बना कऽ एकरा केना कयल जाय। तहनो बात भेलै जे देश विदेश सबमे एकटा मेडिकल रिसर्च सेंटर सब भेल, ओकर आदमी सब भेला, विज्ञ सब भेला, ओ सब कहलखिन ई चलाउ। जेना दवाइएके बेरमे जकरा भेलै तकरा चला रहल छी सेहो नहि, कोन स्टेजमे कोन दवाइ चलि रहल जाय। जेना भरना भेलै तऽ ओकरा इहो चलाउ, ओहो चलाउ, प्लाज्मो दियौ, खूनो दियौ, ओहो दवाइ चलाउ, तऽ सरकारके पैसो खर्चा भऽ रहल छै आ उपलब्धि नहि भऽ रहल छै। तऽ कोन स्टेजमे बीमारीके कोन चलायल जाय, ई सब एकटा गाइडलाइनसँ लऽ कऽ सब चीज जे छै से ध्यान देनाइ जरूरी छै। आ विज्ञ नहि छथि एहन बात नहि छै, नेपालमे विज्ञ सब बहुत छथि, तऽ हुनका सबके उपयोग केनाइ जरूरी छै। तऽ एहिमे सरकारके ध्यान देबाक चाही जे केना हुनका सबके सही तरीकासँ आओर हुनका सबके उपयोग करैत आ जनता सबके केना सुसूचित कयल जाय सही तरीकासँ, तऽ एहू चीजपर ध्यान देबाक छै। जे जेना एकटा साधारण उदाहरण दै छी जे कुकुर यदि ककरो काटि लै छै, कुकुर, नढ़िया, बानर किछु काटि लै छै तऽ तुरन्त दौड़त सरकारी अस्पतालमे रेबीजके सुइ लगबै लए, किएकि तऽ ओकरा बुझल छै जे रेबीज यदि भऽ गेल तऽ हमरा केओ नहि बचा सकैए। तऽ ओहिना एकटा प्रचार अहाँ करियौ जे जे अहाँके ई रोग एहन छै, एहिमे ई लक्षण होय तऽ अहाँ चलि आउ। हँ, जेना टीबीके भेलै, 15 दिनसँ बेसी खोखी लागल, खखारमे खून देखाइए, तऽ आदमी दौड़ कऽ अबै छै कि नहि अस्पताल? तऽ एकरो बारेमे ओही तरीकासँ अहाँ करितियै तऽ एकरा कनिक प्रचार प्रसारमे सेहो भेलै, एकरा हुआ बना देल गेलै। आब किछु ठाम जे छै से आब एहिके बहुत गलत तरीकासँ सही तरीकासँ एकर भऽ रहल छै, एकरा व्यवस्थित केनाइ जरूरी छै। आ कोरोना एखन जायत नहि, कोरोना अपना सब सङ्गे एखन बहुत दिन रहऽवला अछि, तऽ एहिपर सरकारके ध्यान देनाइ जरूरी छै। आब सरकार कहै छै जे बजट खतम भऽ गेल, अपने उपचार करू। एकटा गरीब आदमी 2000के जाँच तऽ करा नहि सकै छै, तेँ बहुत आदमी घरमे बैसल छै जे हम कथी लए कराउ, 2000 कतऽसँ लाउ। फ्रंट लाइनमे काज करऽवला स्वास्थ्यकर्मी सबके सेहो उपराग अबै छनि जे प्रॉपर जे पीपीई किट या अन्य तलब सेवा सुविधा ओहियोमे पाछा हटि रहल छै, तऽ इलाजे करऽवला व्यक्तिके नहि हेतै तऽ फेरो। बिल्कुल सही बात कहलियै अहाँ, बहुत बढ़िआँ चीज, बहुत बढ़िआँ प्रश्न उठेलहुँ हँ। तब जे आगू अपन जानके बाजी लगा कऽ काज कर रहल, ओकरा तऽ अहाँ सुविधा दियौ, ओहि अनुसार ओकरा जे छै से जे चाही पीपीई सँ लऽ कऽ इवेन भत्तासँ लऽ कऽ ओकर इंश्योरेंस तक होबाक चाही। तऽ भत्ता तऽ भेटल नहि छै एखन। आब ई बड़ा दुःखक साथ कहऽ पड़ि रहल अछि जे सरकार हुनका सबके भत्तो नहि देने छनि। जे अहाँ जानके बाजी लगा रहल छी, ओकरा किछु सेवा सुविधा भेटतै तहन ने ओ काज करत अपन मन लगा कऽ। तऽ ओ तऽ धन्यवाद छै एहिठामके चिकित्सक सबके, सरकारी अस्पताल आओर प्राइवेट जे छथि, जे एहिमे लागल छथि, जे जानके रिस्क लऽ कऽ। हम अपने बात कहै छी, हमरो जे कनिया छथि सेहो अस्पतालेमे काज करै छथि, तऽ हमहूँ पॉजिटिव भऽ गेलहुँ, ओहो भऽ गेलै, तऽ जेठकी बेटी सेहो भऽ गेल। तऽ भगवानके कृपा रहै, हमसब अस्पतालमे छी तऽ हमरा सबके दवाइ तवाइ सब सही टाइमपर शुरू केलहुँ, हमसब ठीक छी एखन तऽ। लेकिन जे आओर जे बाहर रहैए, जे गरीब जे बेचारा नहि कऽ सकै छै, ओकर तऽ जान जा सकैए एहिमे। एकटा तऽ डॉक्टर साहेब तऽ खत्मो भऽ गेला, बेचाराके मृत्यु भऽ गेलनि हमरे सबके सामने, हमरे सबके चिन्हले डॉक्टर साहेब रहथि। तऽ बड़ा तकलीफ होइ छै ओहि कालमे जे सरकार एहि सब चीजपर ध्यान नहि दै छै। आ ओनाहु अभी कहैत बड़ा हमरा पीड़ा भऽ रहल अछि जे एहि देशके चिकित्सक सबके, खास कऽ कऽ सरकारी चिकित्सकके, सरकारके तरफसँ हमरा सबके कहियो कालके इंडियाके या विदेशके चिकित्सक सब साथी सब अबै छै तऽ अहाँके तलब कतेक पूछै छै तऽ लाज लगैए कहऽमे जे हमरा सबके एते तलब अछि। हुनका सबके जते चपरासीके रहै छनि तते हमरा सबके तलब, ओहि तलबमे हमसब जानके बाजी लगाकऽ काज कऽ रहल छी। तऽ एहि दिस सरकारके ध्यान देनाइ बड्ड जरूरी छै, बड्ड जरूरी छै। किएक तऽ अहाँके भूखे भजन न होय गोपाला, जहन भजन नहि होइ छै, भूखे भगवानके आरती नहि होइ छै, तऽ आदमी जहन पेट खाली रहै छै, काज केना करतै मनसँ? तैयो हमसब कऽ रहल छी, ई तऽ हमरा सबके धन्यवाद देबाक चाही। आ ओकर बहुत हमरा सबके अस्पतालमे, भेड़िया अस्पतालके बात करब तऽ लगभग 70%सँ उपरे स्टाफ सब पॉजिटिव भऽ गेल छै, छोटसँ स्वीपरसँ लऽ कऽ बड़का डॉक्टर, इवन हमर सबके हाकिम सेहो पॉजिटिव भऽ गेला मैसूर। तऽ एते सब पॉजिटिव भऽ भऽ कऽ काज कऽ रहल अइ जानके बाजी लगा कऽ। तऽ सरकारके जे छै से कनि ओहिपर ध्यान देनाइ आवश्यक छै। जँ कखनो देखऽमे अबै छै जे केस अचानक बढ़ि रहल छै, चाहे किछो होइ छै, तऽ सरकार चटसँ ओहि जगहपर लॉकडाउन लगा देलक, कर्फ्यू लगा देलक, निषेधाज्ञा कऽ देलक। ई कतेक बुझाइ, कतेक एहिमे तऽ एगो जे छै ने तुको नहि बुझाइत रहै छै जे लॉकडाउनसँ अहाँ वायरसके कंटेन तखने करबै जखन कॉन्टैक्ट ट्रेसिंग दुनिया जहान टेस्टिंग बढ़ेबै, आइसोलेट करबै, तऽ से सब नहि होइ छै। लॉकडाउन मात्र लगेलासँ केना हेतै? ई बुझाइए अहाँके कंट्रोल हेतै एहिसँ? नहि, बहुत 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 नीक क्वेश्चन केलहुँ, बहुत नीक प्रश्न अछि। तऽ जेना एकटा साधारण उदाहरण दै छी जे पहिले अहूँ बसमे यात्रा करैत हैब तऽ पहिले अहूठाम जनकपुर भिट्ठामोड़ चाहे दूर दूर नाइट बसमे देखै छलियै अपने सब सिगरेट पी लै छलियै लोक बसेमे, लेकिन कोनो नियम नहि बनलै। बसमे पहिलेও लिखल रहै छलै धूम्रपान निषेध, लेकिन अपने मुने लोकसब जे छै से बसके भीतर आइ काल्हि नहि पीत, कतहु रुकलै पेशाब करै लए, खाना खाइ लए, तऽ बाहर लोक पीबै छै। ई कतऽसँ एलै चेतना? अपने नहि एलै या सरकार ओहि तरीकासँ ओकरा जे छै से डेवलप कयल गेलै? हँ, तऽ अहिना सब चीज एना लॉकेडाउन लगेलासँ नहि होइ छै। लॉकडाउन लगा देलियै तऽ की हेतै? गरीब बेचारा भूखे मरि जाइ छै। एखन अहाँ काठमाण्डूमे देखियौ ने, ओ जे छै से अहाँके टूरी खेलके बगलमे प्रत्येक दिन निःशुल्क खाना खुआबै छै, कते आदमी कानि रहल अइ, खा रहल अइ, पानि पड़ि रहल छै, खा रहल छै। तऽ ई तऽ बड़ा दुःखक बात छै। तऽ अपन देशके परिस्थिति देखैत की उपयुक्त अछि ताहि चीजपर ध्यान देबाक चाही। तऽ ओहिमे कहलहुँ ने विज्ञ सबके सलाह लऽ कऽ एकरा केना कयल जायत। तऽ बहुत देश सब छै, बांग्लादेश पाकिस्तानसँ लऽ कऽ अहाँ उदाहरण लिअ, ओहूठाम तऽ लॉकडाउन नहि भेल छै। तऽ लॉकडाउन नहि कऽ कऽ जेना एहिठाम हमहूँ हमरो अब राजदेवी माताके मानल रहै, हरेक वर्ष हमरो छागर चढ़ै, लेकिन एहिबेर सरकारे तरफसँ घोषणा रहै तऽ हम छागर नहि किनलहुँ, लेकिन ओहि राति देखलियै धड़ाधड़ चढ़ि गेलै। तऽ अहाँके जहन बुझल अइ जे लोक चढ़ा रहल तऽ ओकरा मैनेज करू, बन्दे केलासँ नहि। अहाँ ओहिठाम पुलिस लगा दैतियै, हुनका सबके कहितियै जे हँ गोल बना दियौ, एते एते डिस्टेंसपर अहाँ सब ठाढ़ रहू। ओ जाइ छथि, जेना बैंकमे अपने सब जाइ छी तऽ बैंकमे तऽ एखन केने छै जे हँ एते एते दूरी मेंटेन केने रहू आ एते दूरीपर ठाढ़ रहू, जाउ एते आदमी जाउ, तऽ ओहि हिसाबसँ मेंटेन केलासँ किया नहि हेतै? हँ, आ जनताके सुसूचित कऽ दियौ जे भाइ ई रोग एहन छै, एना एना भऽ सकै, एहिमे अहाँ सम्हलि कऽ रहू। आ काज तऽ देखियौ आब कते दिन अहाँ लॉकडाउन करबै? ई कोरोना आइ ई नहि छै जे काल्हि खतम भऽ जायत। कोरोना तऽ अपना सब सङ्गे एखन रहत, बहुत दिन रहत। आ खोप जाबे तक नहि अबै छै ताबे तक तऽ रिस्क तऽ छै, लेकिन ओहि रिस्कके सम्हारैत चलऽके छै। एखनो आब बस खुजिए गेलै, प्लेन खुजिए गेलैए, सब चीज खुलिए गेलैए, तऽ ओहूमे प्लेनमे जेना प्रिकॉशन लऽ कऽ अहाँके फेस शील्ड देल जाइ छै, मास्क देल जाइ छै, तऽ ई सब चीज तऽ मास्कके यूज, फेस शील्डके यूज, ई सब जे सब छै ओहि सब कऽ कऽ आ लॉकडाउनके व्यवस्थित करैके जरूरी छै। किएक तऽ आदमी काज नहि करतै तऽ केना हेतै? हमरा सब सन आदमी चिकित्सक सबके तऽ दिक्कत भऽ रहल छै, जे तऽ साधारण आदमीके कते दिक्कत होइत हेतै। ई बात सरकारके ध्यान देबाक चाही। अब भूखके जे छै ने, भूख बड़ा पीड़ा दै छै। रोगसँ हमरा बहुत आदमी एहनो भेटल जे रोगसँ हमरा डर नहि लगैए, भूखसँ डर लगैए। जे धियापुताके छटपटाइत घरमे देखतै लोक तऽ ओकरा कोरोनाके डर नहि रहै छै। ओ कहै छै कोरोना तोरोना किछु नहि, हमरा पहिले दू टाइम खाय लए जे छै से हमरा होबऽके चाही। तऽ पहिले ओहि चीजपर ध्यान देबाक चाही सरकारके। आ लॉकडाउन हमर विचारसँ ओ एकर कोनो अथी नहि छै, उपचार नहि छै। लॉकडाउनके व्यवस्थित केनाइ जरूरी छै। आ काज तऽ सुचारू आइ ने काल्हि कल्हे करहे पड़ै छै। अहाँके बाढ़ि अबै छै, भूकम्प अबै छै, तऽ लोक छोड़ि दै छै काज केनाइ, ओकरा फेर व्यवस्थित कऽ कऽ अपन काजमे लोक लगैए। बड़े बड़े एहूठाम विपदा सब आयल छै, लेकिन की करै छै लोक, ओकरा बिसरी सङ्गे सङ्गे चलैत रहै छै। तऽ ओहि हिसाबसँ जेना एखन जेना आब धीरे धीरे सब चीज धीरे धीरे खुला भऽ रहल छै। ओना सरकार कहने रहै दसैँसँ पहिले जे एते संख्या भऽ जेतै तऽ फेरसँ लॉकडाउन लगाब, लेकिन एखन तक ओहन तऽ नहि एलैए। लेकिन तथापि जेना स्कूल सब सेहो खुलऽके बात आबि रहल छै जगह जगह पर हायर क्लासमे। तऽ आब एहन अवस्थामे जखन जीवन आब सामान्य होबऽके कोशिश कऽ रहल छै तऽ हम अहाँ केना सचेत हेबै, हमर अहाँके बाल बच्चा केना सुरक्षित रहत, हम अहाँ केना सुरक्षित भऽ कऽ आमतौर पर काज करबै? बिल्कुल, ई जे छै से एकटा कहबी छै जे precaution is better than cure. मतलब पहिले रोकथाम जे छै से उपचारसँ नीक होइ छै। तऽ रोकथाम करैके लेल वएह एकटा मास्कके उपयोग, हाथ बराबर धोइत रहू, खान पानपर जे छै समय अनुसार सीजन अनुसार अपन ध्यान दियौ, अपना आपके जे छै इम्यूनिटी पावर केना बढ़ायल जाय ओहि दिस ध्यान देल जाय। किएक तऽ एकर सबसँ बड़का उपचार जे छै अहाँके रोगसँ लड़ैके क्षमता, इम्यूनिटी पावर जतेक बेसी अछि ततेक बढ़िआँ। आब काज रोकि कऽ जेना आब विद्यार्थी सब 1 सालसँ बैसल छथि, हुनका सबके पढ़ाइ तऽ जरूरी छै, काजे छै, कते आदमी जे छै डेली वेजेस करऽवला सब छथि, तऽ मास्क लगाउ। आ मास्क जेना हम कहलहुँ जे डेली यदि डिस्पोजेबलवला छै तऽ डेली डिस्पोज करू लगा कऽ, ओकरा ई नहि जे एकदम 3 दिन 4 दिन लगेने से नहि, तऽ ओकर कोनो फायदा नहि। बरु ओहिसँ नीक है यदि देखने ही हेबै, हमर विचारसँ तऽ अपना सबके तराइ दिस इम्हर खास कऽ जनकपुर दिस गमछा सबके कन्हापर रहै छनि, तऽ गमछेसँ अपन बान्हि लिअ नाक आ साँझमे जाकऽ ओकरा धो कऽ प्रेमसँ ओकरा सुखा दियौ। गमछो यूज कऽ सकै छी, कोनो बात नहि। पहिले अपना सबके पुरखा सब सएह माँ सब हमर सबके दाइ सब जे घूँघट करथिन ओ सब, ओ आइ काल्हि लोकके पता चलै छै जे पुरना चीज सब ओ सब ओहि टाइमसँ ओ सब बुझने रहथिन। जेना मुसलमान सबमे बुरका लगबै छथि तऽ ओहो एक किसिमके मास्के भेलै। तऽ ई सब चीजपर ध्यान देनाइ जरूरी छै। हाथ धोनाइ अवश्य छै, हँ साबुन होइ तऽ साबुन, नहि तऽ अपना सबके गाम घर दिस जे छाउरसँ, छाउरो बढ़िआँ चीज होइ छै, ओहोमे बड़ा बढ़िआँ छलैए। तऽ ई सब भेल, साबुनसँ हाथ धोइ, मास्क लगाइ आओर जे छै से खान पानपर ध्यान दी। आओर ककरो यदि कनिको हल्का लक्षण अछि तऽ चिन्ता नहि करू, जाकऽ चेक कराउ। ओहि चेक करेलासँ की होइ छै जे आओर आदमी सबके बचऽके सम्भावना होइ छै। ताहि दुआरे चेक कराबऽमे नहि डराइ, चेक करा ली। आओर आइ काल्हि प्राइवेटोमे शुरू भेल छै, आब जनकपुरमे तऽ नहि एखन भेलै, आओर सबठाम तऽ प्राइवेटो भऽ रहल छै। तऽ चेक कराबऽमे नहि डराइ जे चेक करा लेब तऽ 14 दिन हमरा धऽ देत, ई कऽ देत ओ कऽ देत। तऽ ओहि 14 दिनसँ आओर सबके जे छै जिन्दगी बढ़तै, ताहि चीजपर ध्यान देबाक जरूरी छै। बहुत बहुत धन्यवाद अहाँ बातचीत केलहुँ हमरा सब सङ्गे। अहूँके बहुत बहुत धन्यवाद अमित जी, मौका देलहुँ 2 शब्द राखऽके। आओर घर अयलाके बाद ई अपन टीवी हम नेपालोगंजमे देखै छी आओर बड़ा प्रसिद्ध चैनल अछि आओर मैथिली भाषामे, किएक तऽ अपन सबके भाषा संस्कृति जे छै एकरा अपना सबके नहि बिसरबाक छै। आओर ई चीजके जे अहाँ सब प्रवर्धन कऽ रहल छी एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद, हृदयसँ धन्यवाद देब। आओर फेर हमरासँ कोनो तेहन मौका भेटल तऽ हम जरूर सहयोग करब अहाँ सबके। धन्यवाद। दर्शकवृन्द, आइ के अपन विशेष के समय हमरा सबके एतहि समाप्त होइत अछि। हमसब फेरसँ उपस्थित हेब करब, ताधरि के लेल संपूर्ण यूनिट के तरफ से विदा मांगै छी। अपन टेलीविजन देखैत रही। धन्यवाद, नमस्कार।